ओना तऽ मेहमानी लोक सब कर कुटमैतीमे करैए, लेकिन मेहमानीमे नम्बर 1 मानल जाइ छै ससुरारि। लेकिन ससुरारिओमे मेहमानी जे है से भागेवलाके जमै छै। आब ई कहबै कि की लए कहै छियै, तऽ चलू आइ फेकन भाईके कहानी आर के कुशवाहाके जुबानी सुनू। फेकन भाईके ससुरारि लगेमे रहै। अहाँ बुझिते छी कि लगके मेहमानके ओते वैल्यू नहि रहै, भले ही ओकरा खाइ पिए लए नहि बेसी पूछे, लेकिन कहल जाय लगेमे का तऽ है। आब फेकन भाई जाए तऽ लेकिन जैसे रहे नहि, एन्हर दऽ कऽ जाए काम कऽ कऽ एन्हर दऽ कऽ चलि आबै, अबै जाए रुकै नहि बेसी। आब काम त्योहार भेलै, भोज भात रहै जे से ससुरारिमे, तऽ जैसे कहलकै ओकर सारके जे भोरेसँ रहऽ पड़तै, तऽ सवेरे ओहि दिन जे चलल तैयार भऽ कऽ चल, लबका पेंट शर्ट पहिन कऽ रास्तामे कोइ पूछे कतऽ चलल, तऽ कहलकै आइ बोलू मेहमानी करऽ जा रहल छी। आओर अगाड़ी जे पूछे कहलकै आइ जे से मेहमानी करऽ जाइ छी, ओहोमे ससुरारिमे। ससुरारिमे पहुँचते मात्र ओकर सरोज कहलकै हे आइ जे से मेहमानी नहि हैत, आइ घरबैया छी बोला, आइ काम कऽ कऽ जे से खाय पड़त। 2-4 गो काम छोटे छोटे लेकिन जे से बता देलकै आब जे से। लेकिन ओकर साउस रहै से जरूर कहलकै कि हे बोलू मेहमानके खिया दही ने, लेकिन ई जे से घरसँ चलल रहै तऽ ओकरा जे एकटा कहावत याद आबि गेल रहै कि घरसँ भुखले नहि चलक चाही। लेकिन से की होइ कि जतरा खराब भऽ जाइ तऽ ई जे से कुछ जे जलथमहन दऽ देने रहै घरे पर। जखनके जे से ओकर साउस कहलकै खाइके लेल, कहलकै नहि नहि बोलू अखन भोजन कऽ के अयबे केलियै, जा बादमे जे से हेतै जे जेना हेतै तखन नहि खेलक। आब ई काममे लागि गेलै, एन्हर से जाइके ओन्हर छोटे छिन काम, लेकिन एकरा बता दे ई लाउ ई लाउ एना करू ई करू, अपन मे कर लागल है। ताहिमे ओकर जे से सारके नजर पड़ि गेलै, कहलकै आबि गेला बोलू जे ठीक है, आइ बोलू मेहमानी नहि हेतै, आइ तू तऽ घरबैया छह। इहो कहि देलकै सर जो कहि देने रहै, आब सारो कहि देलकै। इहो जे से जे जेना काम होइ छोट छिन से बतबे अपन ई कर रहल है। धीरे धीरे 12-1 बाजि गेलै, एकरा जे से भूख तऽ लागऽ लगलै, जे से कमे रहै जलपान केने, लेकिन जे से देखैए कि जे दूर दूरके मेहमान सब अबै ओकरा सबके जे से खियाओल जा रहल है, लेकिन ई तऽ घरबैया एकरा बना देलकै। एना करैत करैत आब बेरिया उखड़ा भेलै, तऽ बेरियामे जकरा सब मेहमान सब रहै दूर दूर भूख लगै, चूड़ा दही खिया रहल है, भात आब खतम भेलै। लेकिन एकरा तऽ कहै तऽ व्यवस्थामे लागल, एन्हर जाय कन ओन्हर जाय। आब ई कहू कि एकरा एना होइत होइत जे से साँझ भऽ गेलै। आब साँझ भऽ गेलै, एकरा बहुत भूख लागि गेलै, तऽ एकरा जे से कहू केना एकरा शरम सेहो हुए, तऽ कोनो धियापुताके भेजलक कि जाकऽ देखी तऽ अङ्गनामे कोनो व्यवस्था है। धियोपुता तेहने ओन्हर ओन्हर देख कहलक नहि कोनो व्यवस्था है, आब कनी कालमे जे से भोज भइए जेतै, चिन्ता नहि करऽ ने। आब ई मने मने सोचलक कि आब ई जे से नहि होइवला है, तब जे से चौक दिसन चलि गेल। चौक दिसन गेल तऽ चौक पर देखलक जे चाउमीन जे से भुजाइत रहै जल्दी जल्दी, कहलकै बोलू दियौ बोलू 1 प्लेट देलकै। आब चाउमीनमे ततेक मिरचाइ रहै से सुसुआ कऽ कनि की खेलक आ सबटा जे से फेकऽ पड़लै। आब पानि पियैत रहै, पानि पीलक एकदम से जे से। आब ओम्हर ओकर सार ओम्हर से घुमैत फिरैत चलि अबैत, कहै हे सार बोलो तऽ कहलू खाइ चल चल बोलू, अच्छा खा लेलक कोनो बात नहि चल एगो काम बाकी तू ओतऽ कहिते तऽ हम बोलू घर पर चूड़े दही खा देतै, लेकिन खिलऽ तऽ नहि। आइयो इहो जे से पानि पी कऽ जे से पेट भरि गेल, कहलै चल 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 गेलै ओम्हर, कहलै चल बोलू जल्दी जल्दी तैयारी करऽ, आब जे से बिझो हेतै ई तैयारी करै, ई देखियौ भोजनमे की दिक्कत है, सबटा तैयारी होइत होइत सब कुछ जे से बिझो करबै लए चलि गेलै। बिझो करबै लए अयलै लोक सब, आधा पौन घंटामे जमो भेलै। एना होइते होइते लगभग जे से राति 9 बजेमे जाकऽ जे से पहिले तोजीके बैठार भेलै। तऽ पहिले बेरमे बैठऽके तऽ कोनो चांसे नहि बनै, किया तेरा तऽ घरबैया बना देने। चलू पहिले बेरके खतम भेलै, आब दोसर बेर बैठलै। दोसरेमे एकरा आब इच्छा तऽ भऽ रहल, किया तऽ भूख बहुत ज्यादा एकरा लागि गेलै, पानि पीला पर कते चलतै काम, बैठऽके इच्छा तऽ भेलै, लेकिन एकरा तऽ घरबैया बना देने है। तब जे से दूर दूरके मेहमान है ओकरा सबके अङ्गनोमे असोरो पर जहाँ तहाँ खिया रहल ओकरा सबके जाइके है। एन्हर लगभग लगभग जे देख बुझिते छियै कि जे दोसर तोजीमे जे काज करतौ सब पत्ता बिछा कऽ आ जे से बाँटि कऽ अपनो बैठ गेल, एना कऽ कऽ लगभग सब आदमी बैठ गेल। आ एकरा सारके जे से कहलकै सब आदमी जा भरि दिनके सहल है, पूजा रहै पर बैठल रहै, तऽ एकरा जे से अलगे खिया देलकै। लेकिन ई जे से देख रेखमे लागल है एन्हर ओन्हर जे आब लास्टमे जे से देखै छियै जे बाड़ीके कमी भऽ गेलै तऽ कुछ जे से बाँटो उटो के जे देलकै। एना कऽ जे से दोसरो तोजी खतम। तोजी जखने खतम भेलै तऽ सब तऽ भागि गेलै, काजकर्तो सब भागि गेलै, एन्हर हलवाइयो सब कहलकै आब तऽ सम्पन्न भऽ गेलै, सब सामान सब समेट कऽ चलि गेलै। एन्हर खाइके परसैके लेल जे आङ्गनमे जे पारस जाइ तऽ महिला सब सेहो सामान सब उठा कऽ लऽ गेलै। आब एन्हर रहि गेलै पत्ता उठबऽके, झाड़ू मारऽके, तऽ एकर सार जे से असगरिये आब धीरे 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 सब तऽ चलि गेलै। पत्ता समेट रहल है, झाड़ू मारि रहल है, ई सब साफ सुफ कऽ कऽ मोन तऽ एकरो थाकल रहै भरि दिनके थक करैत करैत धीरे धीरे आराम आराम से जे से फेनो सब कुछ कऽ कऽ समेट उमेट कऽ पैर हाथ धो कऽ आयल तऽ लगभग 11:30 11:45 होइत रहै, तब एकरा सामनेमे पड़लै एकर जे से पहुना। तब ई कहै सार तू बोलू खेलह नहि, कहै कखन खेलह, कहलै चल चल बनी चल चल अङ्गनामे चल। अङ्गनामे जाकऽ एकरा बैठौलह। आब जे से अपने से जाकऽ देखै तऽ कहै जा पापड़ तऽ बोलू खतम भऽ गेलै। कहलकै कोनो बात नहि, जे से लाबऽ ने। देखिए तऽ तिलो चटनी खतम भऽ गेलै। कहलकै कोनो बात नहि, जे से लाबऽ ने, हम घरबैया छी ने। जे एनहर जे दालिओ सब जे से बटा गेलै, धियापुता सब लऽ कऽ सब खा गेलै। कहलकै तो सब तऽ खा लेने है, दालिओ खतम भऽ गेलै। तऽ कहियो तब तऽ दालिओ खतम है, जे से सब्जियो सब खतम है, बचि गेल भात आ जे से भण्टाके तरकारी। तब जे से फेकन भाइ कहियो लाबऽ ने, जे से कोनो बात नहि, जाहि दिन जे लिखल रहै सएह होइ, हम कोनो मेहमान छी, हम तऽ करबैया छी ने। जी हाँ, तेनाही एक खटगर मिटगर चहटगर बात सुनबाक लेल या मिथिला के शुभ समाचार या मिथिला के तीर्थ दर्शन, ये तीनों प्रकार के वीडियो एके ठाम देखबाक लेल जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छी तऽ फॉलो कऽ दिअ। आ जँ वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य करबै। आ हमरा नीक लगे जे अपने सब देश विदेशसँ कमेंट कऽ कऽ अपने बतबै छी कि जे अहाँ सबके वीडियो नीक लागि रहल है। तेनाहिए जे से अपन आनंद लैत रहू आ कमेंट करैत रहू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।